आइ कए दिनसँ हम छटपट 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 करै छियै जे हम अपना बॉयफ्रेंडके घरमे बोलेबै आ मिलबै। ई बुढ़बा बुढ़िया ने अङ्गनासँ ससरैके नाम लै छलै आ ने किछु। बुढ़बा बुढ़िया तऽ चलि गेलै बाजार, लेकिन ई छौड़ी जे छै हमर बेटी, से अङ्गनामे अड्डा गाड़ने छै। एहि धछियाके भगबै छियै ट्यूशन पढ़ै लए चाहे इसकुल पढ़ै लए, आ तकर बाद हम अपना बॉयफ्रेंडके बोला कऽ आ घरमे बहुत दिन भऽ गेलै मिलला हमरा दुनू आदमीके, आ तकर बाद घुटुर घुटुर करबै। चुनमुनिया, चुनमुनिया गे, की भेलो गे? अरे घर में घुसल रहता, घर में घुसल रहता, दाम देखता कबर के कनिया छी। हां कथी लए तू मारै छी गे? मारै छी। देख त कॉपी केना फेकल छौ। तऽ कॉपी फेकल छै, हम साइड के राखि देने छलियै तऽ कॉपी के ओ तू साइड के राखि देली तऽ हम छीट देलियौ, हम छीट देलियौ गे। हां हमर सर कॉपी छै तऽ हम अपन राखि आबै छी। राखि कऽ तऽ आबै छी। अरे रुक ना, नहीं ओ ना नहीं ओ ना, रुक ना, रुक ना, कथी छी रुक ना। खाली जो स्कूल जो। स्कूल? हां स्कूल जो। ये पागल भऽ गेलै, स्कूल बंद छै। बाप रे बाप, ये स्कूल बंद छै तऽ ट्यूशन खुलल छै ने? ट्यूशन खुलल छै ने, जो ने पढ़ै ले। तऽ ट्यूशन अभी थोड़े पढ़ेतै। नहीं पढ़बै छै? झूठ बाजबी? नहीं, अभी नहीं पढ़बै छै। तू झूठ बजबे? हां, हम झूठ बोलै छियै दाई के। हां एने आब, एने आब बेटी हमर। कहलिया हां, कै बजे पढ़बै छै ट्यूशन? शाम में कहलकै। शाम में? हां। कोई बात नहीं, कोई बात नहीं, जा। देखो सबेर सकाल जेबहो, फेर एते दूर जेबो करबो हो, सीट आगू में छेक के बैठियो हो, तब ने मास्टर पढ़ेते तऽ ध्यान देबो। तू सबसँ पाछू के जाइ छी, हमरा सब दिन कंप्लेन आबै छौ। आय जा। शायद तोर झूठ बात छौ, झूठे के तू कहै छी कंप्लेन आबै छौ। हम कथी करै छियै कोचिंग में जे कंप्लेन एतै? हम बड़ नीक से पढ़ैत रहै छी। छी एना नहि सुन, एना नहि सुनता, काल बनल ये ई हमर काल। आइ जेबी कि नहि जेबी तू पढ़? अच्छा ठीक जा। जेबी कि नहि जेबी तू? जेबो लेकिन मारने। जो जा कोचिंग। ठीक छै। लेट का कोचिंग जाता पढ़े ला, घर में ही हमरा से गाल बजेता हैं, जे गाल बजेता। आखिर बात की छै हमरा मम्मी के? आइ स्कूलो हमर बंद छै, कोचिंगो नहि एखन पढ़बै छै, आ कहै छै जो पढ़ै लेल। बुझा गेलै हमरा दालिमे किछु काला छै। हम तऽ नहि कोचिंग जेबै नहि स्कूल जेबै, हम जाइ छी, हम साइड भऽ कऽ देखबै जे कतऽ की करै छै हमर मम्मी। अहे आ छुट्टी होतो तब यहाँ अगर भाग काली कोचिंग पर से तऽ सौंसे देके रहि देब। जो दैया के दैया, आब तऽ हमर बेटियो चलि गेलै कोचिंग, बुढ़बो बुढ़िया अङ्गनामे नहि छै। इहे सही मौका छै जे हम अपना यरबाके फोन कऽ कऽ आओर बोला लिए टूपसँ। इहे मौकाके तऽ तलाश रहै छलै हमरा, तलाश रहै छलै। हेलो। हाँ हेलो। कहलहुँ कतऽ छियै अहाँ? कतऽ रहबै, जतऽ छोड़ि देने छियै तते छियै। एना किया बजै छियै अहाँ यौ? अहाँके आखिर हम किया छोड़ब? अहाँ तऽ हमर दुनिया जहाँ छी, हमर दिलके फोफी छी, हमर जान छी, हमर प्राण छी, सब कुछ तऽ हमर अहें छी, सोलहो झूठे श्रृंगार छी। झूठ कैला बाजै छी? झूठ हम नहि बजै छी, हम ठीके कहै छी अहाँके। अगर जान जहान रहिती तऽ हमरा पासमे रहिती, हमरा साथमे रहिती। की करबै, ई हमर बदकिस्मती छी। देखू अहाँके घरमे भले हम नहि छी, दोसराके घरमे छी, लेकिन सब सुख तऽ हमरासँ अहीँ पाबै छी ने, अहीँ करै छी ने। आँय भले हम अपना हाथसँ अहाँके भोजन बना कऽ नहि खिबै छी, कोइ बात नहि, लेकिन 24 घण्टा अहाँ हमरा दिलमे रहै छी आओर हम अहाँके दिलमे रहै छी। सुनू ने। कहू ने। कहली कि आइ अहाँसँ हमरा बहुते मोन होइए भेँटाइके, अहाँ आउ ने। किया, घरमे नहि कोइ यऽ जे? साउस ससुर हमर बाजार चलि गेल छथिन। अच्छा। हमर बेटी छलै ने, ओकरा मारि पीट कऽ ट्यूशन भेजा देलियै। अच्छा। हँ। तब तऽ अकेले छियै ने? हँ, ताहि दुआरे ने कहली जे इएह मौका पर चौका मारि दियै दुनू आदमी मिल कऽ। अच्छा ठीक छै, राखू, हम आबै छी। जी जल्दी आउ। ठीक छै। तऽ फेर सब दिसन सब चलि एतै तऽ हमर मोन छुछुआले रहत। अच्छा आबै छी, राखू। ठीक छै। बाप रे बाप, आइ हमर लवर एतै घर आ एकदमसँ दिल खोलि कऽ हम मिलबै। कहाँ गेलौ ये? ये कतऽ गेली? अरे तोरी के। नजरो में नहीं आवे है। ये कहाँ गेली? जानू। बाप रे बाप, कोई देख ले तऽ की कहत? ए नहीं, ये कोई नहीं देखता। सुनू ना। बोलू ना। तो बाहर में बात विचार की करो, चलो ना अंदरे में। सही में? हाँ। ले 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 ला, हो ले ला ले ला ले ला हमके पिया, गोदिया में ले ला हमके पिया। सुनू ना। बोलू ना। कोई नहीं ना है घर पर, हमरा डर लागे है। कोई नहीं है। हे सुन, तो अभी हम नहीं जाब, हम भरि दिन भरि रात अहाँ के घरे पर रहब आ घरे में रहब अहाँ के साथे। सुनू ना। हाँ। अगर कोई अबो करते ना तो हमरा घर में अहाँ के के देखत कि जहाँ घर में छी सुतल, थोड़ी थोड़ छौड़ी के करबै कि बाबा मामा लग सुता देबै। हाँ। अहाँ के कमल लग आ जखने कोई आत न त हमरा चौकी तर में ढुका दे। हाँ। आ भरि राति हमरा लग रहब आ भिनसर में सब सुतले रहते तखनी हम अहाँ के विदा कऽ देब। चल दुनू गोटा प्यार के इजहार कऽ लै छी। अंदर जाओ। कहली हाँ कि हम तो चाहे छी कि अहें त रहू हर हमेशा। सच में? सच में। राति भरि एते पर सुति रहब की? हम अहाँके तो कहलो हाँ जे अहाँ रहू, हमरा बिस्तर पर थोड़ी ना कोई आबै छै, आ कोई एते तऽ चौकी तर में हम अहाँके घुसा देब। अच्छा। ओ आ फेर छौड़ी के दऽ देबै बाबा मामा लग के, आ दुनू आदमी भरि राति रहब। अच्छा। ओ सुन ना। बोलू ना। पता या अहाँ के नहीं देखै छी तऽ हमरा एको मन नहीं लगैया, मन चैन दिन सब एकदम जेना बुझाय कि बेचैन हम रहै छी, एको अथी मन नहीं लगैया। अहाँ के चक्कर पर, अहाँ के चक्कर में हम साइकिल से ओते दूर से चल के हम एलियन अहाँ के प्यार पावे खातिर, अहाँ के पावे के खातिर। एकरे तऽ कहै छै प्यार, जे आदमी प्यार में कुछ भी कर जाए वह सच्चा प्यार होइ छै। और अहाँ के की लागैया कि अहाँ बगैर हम चैन से रहै छी? बम पोता हमर सिया जे छै बजर खसुआ परदेश में छै, हम ओकरा आबैयो नहि दै छियै अहीं दुआरे। अच्छा। हाँ, कियाकि जब हमरा ओकरा से सुंदर स्मार्ट प्यार करे वाला मिलले छै तऽ हमरा सिया के कोन जरूरी? के? से बात तऽ सही कहै छियै। चल दुनू गोटा आराम करै छी की? आउ। होइ छलै हमरा एखन नहि छै कन खुलल कोचिंग, आ तैयो हमरा भेजा देलकै छलै। जानू मेरी सोना। एगो बात कहू? कहू ना। ई बहुत जल्दी ना हम अपना सिया के छोड़ देबै और अहाँ के संगे चलि जायब। के दाय के दाय, हमर तऽ पापा नहि छै हियाँ, आ हमरा मम्मी लगन ई कोन मनसा बोलै छै? ई मर्दाबा के छै घुसल हमरा घरमे एना करै छै? हम कापी राखि दै छी आ हम जाइ छी दादीके कहै लए आ बाबाके कहै लए। दूरा पर छै हमर दादी बाबा बुझाइ। बौआ के फोन आयल रह? बौआ के फोन कहाँ आबै छै? बौआ के कहियो मन भेल तऽ केलक, घर दुआरसँ तऽ कोनो मतलबे नहि छै। अरे घर पर घर परिवार छै, बुढ़बा बुढ़िया छै, तऽ कमसँ कम फोन तऽ ओकरा करऽके चाही ने। आँय, हमही करियै सब दिन? गेलै जाहि दिनसँ ताहि दिना 2 दिना हमरा मात्रे फोन भेल छै आ सुरता लागि गेल। नहि तऽ ताहि कनिआँके कहबै एकदम फोन लगबै लए, हमरा आरके तोरा तऽ हेबे नहि करै छै, बुझबे नहि करै छै मोबाइलके। आ ओकरामे आबै छै, कनिआँमे आबै छै ने फोन करैत रहै छै। हम कए दिन लगेलियै, मोनो भेल, हमरा तऽ बुझल नहि होइए। हमरा तऽ आओर नहि होइ छै कोइ केना दाबतै, कोन भाषा हँ दाबतै। तऽ धियापुताके कहै छियै तऽ लगबै छै, तऽ कहै छै कि बाबा व्यस्त अबै छै, व्यस्त अबै छै। दादी। है की भेलो? तू हियाँ पर छै गे? हाँ दादू हम अही डरना मतलब डरना तोरा सबके फाड़ै खाली हियाँ पर रहै छौ, अंगना घरमे नहि रहै छौ तोरा सबके? छै जरना अंगना फाड़ घरमे? कने 5 के नेने आब जेबै। जारनि काठी नहि लऽ जेबै तऽ भनसो खाना कथी ताना लागै? कथी तऽ पर जुलुम बनतै? भऽ गेलौ, की बुझली भऽ कि नहि? तू सब अंगना घर छोड़ि छोड़ि कऽ रहै छी तऽ जन्हे तेने भागल नहि? आर? आँय? जुलुम भऽ गेलै? हाँ जुलुम भऽ गेलै। है कथी भेलौ जुलुम? दादी हाँ अपना अपना घर में ना हाँ मम्मी लगन एगो मर्दाबा घुसल है। हाँ? मम्मी मर्दाबा लगन घुसल मर्दाबा छै? घुसल है। हाँ। के छै गे? हम की जाने, हम नहीं चिन्हलिए। चलो तो इधर देखबै। हमरा ना मम्मी पढ़े ला भेज देलको, हम कल स्कूल तो तऽ टाइम भेल रहे, आब जाती ना तू। हां स्कूल कोचिंग बंद छै तो जो जबरदस्ती हमरा मार के भगा देलकै। एहि के मतलब छलै ने दाल में काला छलै, ताहि दुआरे हमरा अरे मार के बा। भगेलकै। तू देखलिया? हां हम देखलिए। चलो ना चलो एकटा। ना घर में देखियो तू। खेला करै छै। अच्छा आई किताबी ककरो लग नहीं बजलिए। बाजिए ने घिना घिना देतो। हम कापी धो के ना, खाली खाली चल। तोरे लग पहिले चलि गेलिए। आइ चुप करियो, देखने छलही? नहीं। नहि। आइ भर खरे देखलकै। पहिने हम जाइ छी। कतऽ छौ? मजा आबि गेलै लेकिन ना हम तऽ कहै छी चलू दुनू गोटा उड़ै जाइ छी अहाँके लऽ के हमेशा हमेशा के लिए चलि जाइ छी अहाँ अपना सियाके धोखा दऽ दियौ। ओहि लए अहाँ टेंशन नहि लिअ। अरे अपना से के धोखा दो यरबा के डार्लिंग मौका दो। जरूर हम अहाँके मौका देब। दू गो बच्चा छै आ तक हे कहै छै आ कि अपना साके धोखा दो आ डार्लिंग को एक बेर मौका दो। बाप रे बाप। अहाँ टेंशन किया लै छी यौ? उ दिन बेसी दूर नहि छै जे हम अपना साके छोड़ि कऽ आराम से उभरबै छी। अच्छा हँ आ केकरो पता हो नहि चलतै कानो कान खबरो नहि। कनिया छल अंगनामा। आइ बाप रे। सुनू ना, सुनू ना, हमरा हमरा कमल ओढ़ा दिअ, कमल ओढ़ा दिअ, हँ रुका, रुका। कमल ओढ़ा दिअ, कमल ओढ़ा दिअ। बाबू ए बाबू एमहर जा अरे रे तू के छी रे? हे एकर एकर मामा के बेटा हाँ, मामा मामा के बेटा छियै मामा के बेटा मामा के बेटा छियै एकर। सही बात सही बात सही बात। हाँ मामा के कहै बेटा छै छियै कनिया के एकर एकर मामा के बेटा छियै हमर एकर। भाई छी, हमर भाई छी। हाँ, बाहर हमरा में मामा आबो के ना। बेटा, हमरा मामा के बेटा। माँ के बेटा छै ना बाहर। चलो चलो चलो। हाँ जा एमहर जा एमहर बाबू छोड़ देथिन ना, छोड़ देथिन ना बाबू। ओ दुनू मतिया लागल हम एली घर में मिले ला। तू हाथ छोड़ा कहै छै। नहीं बाबू देखिए हम कहले ना अहाँ पहिले हमरा पूछऽ तू तू चुप रह। तू चुपचाप रह छोड़ ना होने जानो। एहिठाम कखन एलियै? हम हाँ हम तऽ 3 बजे भोर से छियै। 3 बजे भोरसँ? हाँ एकरा संगे की रिश्ता अछि? ई हमर मौसी के बेटी है हाँ, हाँ, हाँ। हम एकर मौसा के बेटा छियै। सही कहै मौसा के छै। बेटा। हाँ, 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 हाँ। सही कहै छै। कतऽ बहिन घर लगतै। बहिन लागत। हाँ। कतऽ कतऽ घर भेल? उधरे। उधर उधर कतऽ? उधर के गाम नहि खजूरबानी छै? खजूरबानी में हमर मौसी रहै छै। नहीं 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 है। अन्हरा अन्हरा। अंडा हाँ हाँ बात लड़बड़ाइ छै नहि देखै छ। अन्हरा हाँ कतऽ पड़ै छै अन्हरा? आ डिठरा के बगल में। आ बेसी बजल ना तऽ हम तोरो डेंगबऽ लागब। अन्हरा एहिठाम की करऽ आयल छलियै? आयल छलै कने सही भेंट मुलाकात करे ला कने बहिन लगतै ना ताहि दुआरे दाइ। हाँ भाई। एम्हर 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 अपन छोड़ा ने बहिन छै तऽ। कोन गाम कहलियै? भगवानपुर। अखने भगवानपुर। आ कखनो कहै छै कन्हापुर हैं? कखनो कहतै डिठरा। तोरा एकरा नहि मारियौ, ई अपने बेमार है। नहीं नहीं एकरा नहि मारियौ। मौसी के खराब एकरा नहि मारियौ। नहीं मारियो, नहीं मारियो, नहीं मारियो। हमरा जते मारे के हम मारियौ, लेकिन एकरा नहि मारियौ। एकरा नहि मारियौ। नहीं मारियो, नहीं मारियो। तू हन्ना मात्र चल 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 न चल नहीं मारियो ना ओकरा। बाप नहीं मारियो, नहीं मारियो, गोर लागै राम दू छै। गोरा। My गोर लागै छै, नहीं मारियो ना। बाना। नहीं नहीं मारियो। भगला बाना टटरा के अगर एकरा बांधबै तऽ कोई बात नहीं। ले हमरा बांधि दियै ये हमे। लेकिन एकरा बगैर हम नहीं रह सकै छी। सही बात। साथ जीबै साथ मरबै। हम कसम खैने छियै, हम कसम खैने छियै साथ मरबै। मूड़ी निकाल। नहीं तू हम मूड़ी एकरा संगे निकाल। मरबै, एकरा संगे जीबै। हम ना एकरा छोड़ि नहीं सकै छी। एकरा निकाल ना। एकरा निकाल। नहीं मूड़ी निकाल। नहीं एकरा नहि मारि सकै छी, एकरा नहि मारि सकै छी। एकरा ओनाहिते बीमारी है करे का एते दवाई चले सुइया चले नहीं मार हमरा भले मारि दिअ, लेकिन एकरा नहि मारि सकै छी। नहीं मारि सकै छियै। नहीं एकरा नहीं मारि सकै छियै, एकरा नहीं मारि सकै छियै। बाबू हमरा मारे के मार ओकरा। पुतहु के नाम पर कलंक छै। कलंकी गुलछर्रा उड़बै छला गै। बैठ गुलछर्रा। कलंकी कतऽ घर कहली रे? बिन देखलपुर। हाँ हाँ कखनो भगवानपुर आ कखनो बिन देखलपुर। के लगतौ ई? के के छौ? बहिन लगतै। बहिन लगतौ? केहन बहिन? फूफा के बेटी। फूफा के बेटी। हाँ। फूफा के बेटी संगे हाय बाली गए घर में घर में रंग बहिन संगे बहिन संगे बाबू पैर पकड़ै छियै, बाबू नहीं मारती ना ओकरा। तोरा एकरा केस नहि पकड़ियौ, एकरा नहि कुछ कहियौ, एकरा नहि कुछ कहियौ। बाप रे बाप ना कटा देलक। नाक कटा देलक। ई सब कहिया से चलै छौ खेलबे? दुनू आदमी के हमर बेटा परदेश में हैं नौकरी करैया, ओहिठाम से रुपैआ पठबैया, दूटा बच्चा हैं आ कनिया नीकसँ रहत। आ हमरा कनिया संगे हैं पुतोह संगे गुलछड़ा ई हमर घर बिगाड़े ले यानी घर के बर्बाद करै ले। हे देखी तऽ पूरा समाज देख रहल छौ। हैं समाज एखनो सच सच बता, बता के छौ? सुबह मार मार लागी, अब छोड़ दे, बैठू। छोड़ देबै तोरा। हमरा भरे मारि दिया लेकिन एकरा नहीं मारू। बाप रे, जुलुम क्या देलकै। गए बुआ भारत तू की देखने छली रे? की देखने छलियै? की देखने छली? जे अहाँ सब देखलियै सएह देखने हेतै ओ। सच्चाई छै कि हम दुनू एक दूसरे से प्यार करै छी और मरतो दम तक करते रहबै। मर जेबै लेकिन हम एकरा नहीं छोड़ सकै छी। हमरा भगा देली छै, कहलियै ने अभी टाइम। हां अखन तऽ भगेबे करी। एकरा से प्यार करै छी तऽ एकरा लए ले, तू हमरा घर से निकल। नहीं चल निकल। देख हम सबटा बुझि गेल छियौ जे दुनू के बीच में की रिश्ता छौ। जे जे बजै छियौ पूछै छियौ से सच सच बता दे। सब देख लेना छौ, सब बुझि गेल छियौ। नहीं तऽ अखन तऽ हमही मारनाइ शुरू केलियौ हँ। आ समाज जे हाथ लगा देलकौ तार कुटी कुटी एहिठाम गाड़ि कुटी कुटी पीस पीस के उड़ा देतौ एहिठिना। जल्दी मोबाइल कतऽ छौ? निकाल मोबाइल, निकाल मोबाइल, निकाल ना मोबाइल निकाल। अनका घर में मोबाइल कथी करबै? मोबाइल निकाल, मोबाइल निकाल, मोबाइल निकाल, ला मोबाइल ला। कथी से आयल छलियै? साइकिल से। साइकिल के भीतर कर, भीतर कर साइकिल का। अनका घर में अनका बेटी पुतोह ल भई पकड़ कर घुरे लियो भरि गाम। छोड़ छोड़ ओकरा। ए भाई मार चलो त बाबू भागल के त करै छी। कपार फाड़ देबो तोरा हम। अब बुझ कहली कि भूख लागल है, खाना बनाओ ना, खायब दुनू गोटा साथे खा, बनाओ ना खाना। ठीक जाओ चुनी खाना हम पहिले खियबै छी। बैठ जा जा बैठ। बाबू 3 बजे भोरे से छै हमरा लगे। हमर कथी करै छलै? बेटा छलै हमर, काम करै छलै नौकरी। कखन एलियै? 3 बजे से छियै। अच्छा अच्छा, ई सब चक्कर जे दुनू में चलै छौ भाई बहिन वाला प्रेम, भाई बहिन वाला प्रेम जे देखलियौ भीतर में, साथ जिएंगे साथ मरेंगे, ई कहिया से चलै छौ? बाबू जहिया से हिनकर बेटा परदेश गेलन ना तहिये से हमरा एकरा से प्यार भऽ गेलै। और वो भी रॉन्ग नंबर से फोन लागि गेलै। फोन धरबै छलियै हिनकर बेटा के, लेकिन गलती से एगो नंबर एने से ओने ढिस से मिस भऽ गेलै, उहे फोन धऽ लेलकै। और ओहि दिन से हम दुनू एक दूसरे से प्यार करैत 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 एतऽ तक पहुँच गेल। आब प्यार साथे छलियै कर बेटा कखनी जेतै एकरा से तऽ बेसी दोषी एकरा से बेसी दोषी। मर जेतै, मर जेतै भले हमरा मारू लेकिन एकरा नहि मारियौ। हमरा अंगना में कुर्सी देला बचैला, कुर्सी बैठ जा, कुर्सी बैठ बस भैया मोबाइल ले लिया। हाँ ले लिए। नहीं काट एकरा नहीं मारबे, हमरा जते मारे का मार लिया, एकरा मन खराब रहे। नहीं मारबे, हमेशा बीमार रहे, एकरा दवाई होते होते चले, एकरा नहीं मारबे। माथा हमेशा दुखाय तो एकरा नहीं मारबे। छोड़ छोड़ नहीं मार, छोड़ के छोकरा चल एता बैठ, एता बैठ ए दवाई भाग गेलै झटक के, भाग गेलै झटक के भाग गेलै। हैया मोबाइल साइकिल छै। भाग देबो है। सुन ना बेटा, छोड़ा के फोन कर। घर में आना आना बीत रहल छै। हैया हैया छै मोबाइल। अरे बा ना कटा देलकौ घर में। एकरा कहबै गाम में बाजैयो वाला छै बात। देखै नहि छियै पूरा समाज देख रहल छै, से ककरा ककरा मुँह देखबै? हाँ हेलो बौआ, हाँ खूब खुश रह, की हाल चाल छ? सुन ना, हाँ हमर तबियत किछु ठीक नहीं छ। तो तो एखने ट्रेन पकड़ के चलि आबऽ तऽ। हाँ जे ट्रेन भेटै छ। हमरा लावल का या मैं सब गप कर। हैया माय से गप कर। हेलो बौआ रे, घर में बहुत हालत सब की कहियो घर के समाचार। तू ट्रेन पकड़ के घर या घरे में कहबो सब बात। अब बाहर में छी केना के कहबो? मम्मी वाला बात नहीं कुछ कही, बाबा को कही। लेकिन अब बाबुओ के हालत खराब भए गेलो, हमरो दुनू गोरा के लए जाय पड़तो जचा के दवा देले इलाज करबे ले। जल्दी आ नहीं तऽ नहीं जीबो हम। या जल्दी आ। हाँ ट्रेन पर बाबू चलि आ जल्दी घर, या जल्दी घर। ला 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 फोनो नहीं लागे, नेटवर्क कामे नहीं कर। मनसुखा। हाँ माला एम्हर कहलियो कि तोरा से एकटा काम हो। की काम भाई? कहै छै साइकिल से हमरा धक्का लागि गेलै, एगो आदमी के एक्सीडेंट भऽ गेलै, ताहि खातिर हमर मोबाइलो छीन लेलक आ साइकिलो छीन लेलकै। साइकिल से धक्का लग गेलो तऽ मोबाइल छीन लेतौ? हाँ है कि मोबाइल छीन लेलक आ साइकिलो छीन की लेलक। आदमी मरि गेलै जे? न एक्सीडेंट भऽ गेलै, हाथ पैर टूटि गेलै आ मारबो केलक बड मारि। एना कर जो न तू कोन हमर मोबाइल आ साइकिल लेने हन। कतऽ पर, कोन गाँव, कतऽ लगलो? अरे ये टीन ही टोल पर नहीं हो। हाँ ओकरा ससुर के कथी नाम है घंटी। ओ घंटी बुढ़वा। अच्छा ओकरे ओहो ओहो ओकरे अगरा में। तो तू ही नहीं जाती? हमरा मारलक बड मारि, हम भागली मारि के डर से। चिंता नहीं कर, हम जाइ छी। जो जो कर ले नहीं है जो। ठीक जो जो। बाप रे बाप, मनसुखा के झूठ फूस बोल देलिए, नहीं तो झूठ नहीं बोलती के तो साइकिल मोबाइल हमरा नहीं लाबे ला जाते। ओकरा नहीं कहलिए जे हम गेल छलियै ओकरा पुतोहु से मिले ला, ओकरा पुतोहु से फंसल छी। खैर कोई बात नहीं, मोबाइल साइकिल हमरा ला देत ना, जाइ छी। दुबरिया केना ठोकर मारि देलकै, केना ठोकर मारि देलकै। घंटी जी आए छियै? केना ठोकर लागि गेलै आ केकर हाथ पैर टूटि गेलै जे साइकिल ओकर मोबाइल राखि लेलियै? की भेल? कहाँ है वो परसेंट? की भेल, की देखै छियै? ककर हाथ पैर टूटि गेलै? अरे हमरे दोस्त कल के की दोस्त हमार साइकिल से ठोकर लग गेलै, जो के हाथ पैर टूटि गेलै, जे हमर मोबाइल आ साइकिल वहाँ पर राखि लेलक, हमरा मारलक हन बड मारि। अच्छा अहाँ, अच्छा वहाँ हुनकर दोस्त छियै? नहीं गाँवे के छियै, दोस्त है लाखी बुझियौ गाँवे के छियै। हम जाइ छलियै किसी काम लाबै ला। हाँ हम अपना काम से जाइ छलियै कतौ मार्केट। हाँ हाँ एहिठाम एक्सीडेंट भऽ गेलै हमरा ओहिठाम। परसेंट कहाँ है? हम देखा दै छी। आ हमरा एहिठाम के नियम छै कि जे अबै छै ने पूछपाछ करै लए ओकरो बढ़िआँ से एक्सीडेंट भऽ जाइ छै। अरे जा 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 अरे हमरा मारे की क्या? हम की केलियै? के लागत? अरे गाँव घर के चचेरा भाय छियै। ओकर घर कतऽ छै? मंगलपुर। सच बजै छी? हाँ बिल्कुल सच बाजै छी। ओ कहै छै जंगल अब तू कैसा मंगल? अरे हम माता जी ओ झूठ बजलक। आखिर भेलै कि मंगलपुर ओकर घर के मंगला नाम छै ओकर। मंगला नाम छै? हाँ हाँ बियाहल छै? हाँ अरे शादीशुदा है, मगर घर वाली एगो चिनिया बादाम वाला के साथे भाग गेलै। अच्छा ओकर घर वाली? हाँ चाल छुछुनर छै बाबा, चाल छुछुनर खराब छै। एम्हर बात हमरा की कहै छी, बात बुझलियै ने? हमरा किया एना कहि रहलियै? हम तऽ ओकर साइकिल आ मोबाइल लिए लेने दऽ दियौ ने। अरे सुन बौआ। की माता? बेटा बाहर में कमबै वाला। अहाँके बेटा? हाँ बाहर में छै। अच्छा ई हमरा पुतोहु सब प्यार कर छै, वएह हमे दुनू गोटे हमर पोती देखलक। अहाँके पुतोहु से ओ छोड़ा मंगला प्यार करै छलै? अरे तोरी बहिनी के सार सार हमरा कहलक की जे साइकिल से ठोकर लागि गेलै, हाथ पैर टूटि गेलै, जे हमरा मारलक आ मोबाइल साइकिल छीन लेलक। ओ तऽ भागि गेलै, नहीं तो ओकरा तऽ कुट्टी कुट्टी सार के आइटम कर देतै पक्का। अरे ओकरा सार के टंगड़ी किया ने तोड़ देलहुँ? एगो हाथ तोड़ देलहुँ, एगो आँखि निकाल लितहुँ। सार के कुत्ता वाला चाल छै, वएह लछन जे ओकर घर वाली चिनिया बादाम वाला साथे उड़ैड़ गेलै। चिनिया बादाम वाला संग उड़ैड़ गेलै, भागि गेलै ओकर घर वाली। लोग घर में आबै छै आ उ चिनिया बादाम खोजैत घुरे गावे गावे। अहाँ जाउ जाउ, जाउ, हम अहाँके छोड़ि देलहुँ। हाँ देखियौ ओकर साइकिल आ मोबाइल दऽ दियौ, नहि तऽ ओकर भाय सब बड़ कसाय है। अगर ओकरा भाय के पता चलतै, ओकरा साके जान से मारि देतै। भला मारि देतै। मारि देतै, बढ़िआँ हेतै। अपना के मारि देतै। ने मोबाइल भेटतै ने हाँ, साइकिल जाओ, भेटतै। ने ओ तऽ भागि गेलै, नहि तऽ ओकर जान जान हम लऽ काटि लेतियै। देतियै। आ जाउ अहाँ। जाओ। अहाँ जाओ। अरे तोरी जब अहाँके बहिनी इज्जत के ई बचबै सार के यऽ तऽ मंगला, जाओ, जान ई बचबै के। मंगला कतऽ फंसा देलक महिचंद्र, तऽ मरवा दीत। ई तऽ भल मानुस है कि मारे कनि मनि मारलक आ छोड़ि देलक, हमरा छोड़ि देलक। नहि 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 नहि, एहि जंजालमे हम नहि पड़ब। नहि देबै। सुनू। की? अहाँ नीक लोक बुझाइ छी। हे हम। हाँ। सहीमे हम अपना काम से जाइ छलहुँ। बौआ एकटा बात ओकरा कहि देबै सारके। की? एहि गामके आसपास अगर कतहु देख लेलियै ने, हाँ, ओकर जान नहि बचतै। जान नहि बचतै। चाचा जी, काका जी, काकी जी, सुनू, सबसे पहिले तऽ ओकरा पर हम जब पंचायती गाँवमे बैठेबै कि पराया गाँवमे जाके ई घिनौना काम केलकै हन। घिना ने बौआ, हमर नाक कटा गेलै। और हम ना अहाँ सबके खबर करे आयब, खबर करे आयब आ साइकिल ओकरा लिअ। दंड जुर्माना लेल जेतै। साइकिल लिअ। हाँ दियौ। जा, मोबाइल कतऽ है? मोबाइल नहि भेटत। मोबाइल ना है? नहि नहि। किछु मोबाइले मे छै। हाँ। साइकिल लए जाओ। साइकिल लऽ जाउ अहाँ, जाउ। मोबाइल दऽ देतै। मोबाइल नहि भेटत, अहाँ मोबाइल जाउ नहि ने। भेटत। जाउ। नहीं देबै मोबाइल? नहि, मोबाइल नहि तऽ भेटत। जाओ चुपचाप, साइकिलो दए देलू से बहुत दए देलू, मोबाइल में तऽ सब कुछ छै ने। हाँ। प्रमाण तऽ बौआ मोबाइल कहाँ छै। छै? आबऽ तऽ बौआ के। पूरा गाम में लोग जानि गेलै। चुप ने, हल्ला नहि कर, अखनी नहि बुझलकै लोक। ओ तऽ घरेमे पीट पिटा भेलै, कुट कुटा, लोक सुनि जेतऽ। चुप भए गेल, तहू नहि बाजिह, चुपे चाप रहि जा। हे भगवान, की की कए देखै छी अहाँ सब? आँय, इएह हेबाक चाही जे हमरा परिवारमे भेलैए। पति पत्नीके रिश्ता एकटा पवित्र रिश्ता होइ छै। पति कमाएके लेल अगर परदेश जाइ छै तऽ पूरा विश्वासके सङ्ग अपना पत्नीके पर घर पूरा सौंपि कऽ जाइ छै जे हमर मायके बापके बाल बच्चा साराके अहाँ देखब। हम अहाँके बियाह कऽ कऽ एहि घरमे अनलहुँ हँ तऽ हमर फर्ज अछि आकि अहाँके दूटा रोटी, कपड़ा, वस्त्र, गहना, जेवर, सारा सुख सुविधा हम अहाँके दी, चाहे हम कतबो कष्ट काटी। आ हम परदेशमे काज करी आ हमर पत्नी यदि घरमे दोसरके सङ्गे गुलछर्रा उड़ाबै, आँय, तऽ की इज्जत प्रतिष्ठा रहतै समाजमे? हम मुँह देखाबऽके लायक रहब? नहि रहि सकै छी। ताहि लऽ कऽ अहाँ सबके हाथ जोड़ि कऽ कि जे केओ एहन कुकर्म कऽ रहल छी, ओ कुकर्म नहि करू। ओ बेचारा जे बाहर कमाइ लए गेलैए घर परिवारके लेल, ओकर इज्जत प्रतिष्ठा तऽ जेबे करतै, आ जेम्हर अहाँ जेबै समाजमे सब कहतै, देखियौ एकरे पुतहु जे छै एकटा दोसर मनसाके सङ्गे घरमे पकड़ेलै तऽ बड़ी मारि मारलकै। ताहि लऽ कऽ एहन कुकर्म नहि करू। अहाँसभ अपन परिवारके इज्जत प्रतिष्ठाके ध्यानपर राखू, एकदम इज्जत प्रतिष्ठाके ध्यानमे राखू।